खटगर मिठगर बोल सुनावे, घर घर ज्ञानक दीप जलावे। सब दिन लागे जेना दिवाली, सब दिन लागे जेना दिवाली, लागे जेना होली, हो हो कालोली, हो हो कालोली। की हाल सब खबर छै? ठीक छै। लाब अहाँ साथे हमहूँ मसाला पीस दै छी। दीदी दीदी तऽ छैहे नहि तऽ दीदी केना देखतै अहाँके? नहि देखतै एहि दुआरे कि आइ अहाँ बड़ा सुन्दर लागि रहल छी। साँचो नहि तऽ झूठे? आँय? कहू, नहि देखतै अहाँ ई ओते डराइ छी के लगै अंगनामे कोइ छैहे नहि, देख लेतै देख लेतै देख लेतै तऽ देख लेतै अपन देख लेतै। आब अहाँ जे हमरा लगेलियै तऽ हमहूँ अहाँके लगायब। आँय? नहि नहि, कनि हमरा लगबऽ दिअ। नहि नहि नहि। हम सब नहीं रही कनिया बहुरिया, हमरा सबके समय में ना कहाँ होई, कहाँ हम सब कोई ई दुनू तऽ बुझाइ छी बाहर के। हमरा सब कनिया बहुरिया तऽ कोई नहीं है, घर वाला घर वाली सब साफ खिरलैस करैत रह, ये खबैत रह, ई सब तऽ हमरे घर वाला के कमाई पर न होइ छै। आ अबो के तब हम कहै छी राति दिन खेत में कमाओ हम दुनू पर आ खा के ऐश मौज करत ई दुनू घर में बैठल, पर घरे वाला नहीं बात बुझी, लेकिन आई अभी ही नहीं ताई ओकरो बुझ पर जे हम की कहै छी। आब ने अपना दिन राति ला सोचब तऽ कहिया सोचब? दैया के दैया मेहनत करू हम आ खाइ ई आ आबऽ दही पहिले मरबाबा, तब हम की करू छी। हाँ, कते देलकै? कते कहियो, लेकिन जय जय है, बुझा ना, बहुत बढ़िया से एकदम। पड़ोसिया हो तोरा मालूम नहीं हो बुढ़ो। इज्जत प्रतिष्ठा सबके कलके बराती सबके बहुत बढ़िया से। ए नमस्कार। ओहो नमस्कार बुआ, केना छौ? ठीक छी, कनि आउ आउ बैठू। ए कतऽ से अबै छ? गेल छलियै जनकपुर मार्केट। अच्छा, ए फेर से? हाँ, ओ 5 कट्ठा मोहना वाला कीन लेलियै। बड नीक। बहुत बढ़िया बात है, प्रगति में दोनों गोड़ा मिलकर रहा, दोनों भाई मिलकर रहा, बहुत बढ़िया बात है। ये सब प्रगति होबे के चाहिए। हाँ तो लागल तऽ छी आ दुनू भाई जे है से। बहुत बढ़िया। बद्री भैया, वास्तव में ई दुनू भाई के जे देखै छियै हाँ बड़ आदमी मिला देखो, आई ई सब एक एक कऽ के अगाड़ी बढ़ि। हाँ निमन है, सुंदर वाला बात है। आ मेहनतो करै छै कि। तब भोज तोज हेतै ने बाबू? भोज के होतै कि, भोज खिलाबी होतै, भोज होतै। हाँ तऽ भोज तऽ कनि मिठाई तिठाई से होय पड़लै ने बाबा? अच्छा हेतै, देखै छियै भाई का। हाँ, और सब ठीक है ने? एकदम चलि रहलै बाबू। करै छी जे है से मेहनत करै छी ने, हैं देश कोरि के जे है से खेत में कमाइ छी। ओ तऽ है बौआ, ई सब मेहनती साथ। भाइयो आब साथ दै छै। हाँ हाँ, बौओ के पढ़ेबै छ ने? पढ़ेलियै नौकरियो लिखेलियै। भेलो सुनलियै। हाँ हाँ, पढ़ेलियै लिखेलियै, ओकर जे है से फल आबै। जय। बहुत बढ़िया बात है, केला कि आ गाँव में चर्चा है ना हाँ। जे दोनों भाई के मेल बढ़ बड मेल आ कमाई धंधा भी एकदम ठीक है, सब एकदम मिलल घर सुंदर है। एकदम सुंदर, एकरा बढ़िया। देख के तो दोसर सीखे। हाँ, हाँ, सीखे। 2-4 कट्ठा 10 कट्ठा लो, बहुत बढ़िया बात है। हाँ घरे तो आरो सब चीज सब आनंदी है। सब। खुशी। तऽ हम चलै छी। जय माता। थाइको गेलियै। लव वन लव। आँय? कनि भोज के अच्छा ठीक है, ठीक। हाँ हाँ, भोज अपने चिंता नहीं करू। केला तो खुशहाली के भोज है। हाँ, भोज हाँ, तऽ हाँ, बने ही ने भैया। भोज तो होय के चाहिए। हाँ। ठीक छै। ल तऽ अपने बन। भोज खियाबै। ल रघुवीर बुआ, देखब। बहुत मेल है दोनों भाई के, एतेक मेल है जे बाते छोड़ जाए, गाँव में सबके कहै छै कि खुशी। दोनों भाई के बड मेल है। एहने मेल से तऽ अगाड़ी होइ है, एक दूसरा में साथ नहीं भेलै हाँ ओ केना अगाड़ी बढ़तै? केना बढ़तै? खाइत आबऽ ने देली, काम करू हम आ खाइत बैठल बैठल उ। की बात? काम भेल? हाँ, भऽ गेलै। ए, भऽ गेल काम धंधा भऽ गेल? भऽ गेल। अच्छा, सब कागज पत्र है में? हाँ। हाँ, नंबर यही में है। अच्छा ठीक है। सब पाइ गिन देलियै। आ भन्ने गनि देलहुँ ओ लाइ लपट ठीक बात नहि होइ छै। हाँ हाँ लबा धऽ अबै छियौ। गोर दुखा गेल। पानी लेना? पानी लाओ ना तऽ लाओ, प्यासो लागल है। ए, बाप रे, बड़ भारी काज भऽ गेल। आब चलू। हे बड अल्लू उपजै छै ओहि खेतमे, भऽ गेल एगो सम्पत्ति जैसे। ला। आह, लिअ ने, कहलियै ओहिमे कनि नीक जकाँ जे हइ से गुआ पटबै, बुझली कि नहि? हाँ। हाँ हाँ, देखियौ ने कि कतेक अल्लू उपजबै छियै। आँय? हाँ। जे कोनो चीजके भगवान कमी नहि देने। गाँवमे तऽ सब जैसे कहै छै यहू साल जैसे ई खेत तो कीन लेलक, सब चर्चा करै छै अपना सब। मेहनत करै छी हम सब आ कीनती के पड़ोसिया। सही बात है, आखिर सब गोरा मिल के मेहनत करै छी तब ने साले साले खेत किनै छी। हाँ ये ठीके छै। कथी बनबना छलियै? अखने कहि दू। कैला ओहिके लागि सुपारी लेबै से कहब कि ना? अच्छा अच्छा। कनि अपना में बतियाए वाला बात है तो स्थिर से कहब ने। ए अच्छा चलू ठीक है, कुछ नाश्ता उस्ता है तो देखियो जैसे। अच्छा देखै छी। हाँ। ये एगो बात कहू? करू ने। कहलिया अखनी भरि गाम में अपने सबके चर्चा है, अपने घर डाली लोक सब कहै छै बाप रे कतऽ से ओते ढुआ कौड़ी सब लबै छै जे साले साले खेत कीनै छै। हमहूँ जे बाहर निकलल छलियै, बाप रे बाप, जेम्हर जाइ छी तेम्हर से लोक इएह चर्चा करै छै, केना मारि देलको जाने। आ ओतबे नहि, घर से जे निकलै छियै सब कहै छै खाली खेते कीनब आ खेते जोड़ब, कनि मनि भोजो भात करबै। पूजा करबै सबके खुआ देबै। कहलियै कि एकटा आरो बात अहाँके कहके मन करैए। हमरा तऽ अहाँके रोकने छी। कहलियै जे आब कुछ अपनो लेल सोचऽ पड़लै, अपनो दूगो बाल बच्चा है, काल्हि ओकरा पढ़ाबऽ लिखाबऽ बाहरे भेजाबऽ के होतै, ओकरा दुनू के तऽ आब कथी है, अपन कमौती खतै। आब हम कनि चाहै छी अपना लेल सोची आ किछु करी। अपना लेल मने मतलब? सोचलियै आब अलग भऽ जेती, ओहो अपन कमैती खैतै आ हमहूँ अपन करिती धरती अलगे, अपना बाल बच्चा लेल सोचतियै। अहाँके दिमाग ठीक है कि नहि? केना एहन बात अहाँ सोचै छी? नीमन बात कहै छी। कथी निमन बात कहै छी? एहन बात केना सोचि लेलियै अहाँ? तो हम ओहन भाई से अलग हो जाब? ई हम कहाँ कहबै। वो तो बेचारा सब पाई तो देबे करै। से अहाँ जानै छी सब पाइ दैये, आँय पहिने दै छल, आ आब तऽ बियाह कऽ देल, आब थोड़बे देत। जे भरि दिन हम अहाँ रहै छी चौरी, ओकरा से बेसी मेहनत तऽ हमरा अहाँके होबै। ठीके छै, महिना जोड़बै, ओकर बेसी मेहनत एकर हमर बेसी मेहनत होतै, मिल जुल के जे रहल ने बढ़िआँ होइ छै। आब अहाँ बाते नहि बुझै छी। आब हमरो बौआ है सियान भेल जाइ, काल्हि ओकरो कहूँ बाहर पठाबऽ के रहतै पढ़ाबऽ लिखाबऽ के, ओ नहि ने अपन कमाइ दिए चाहत। हम जे कहै छी से बुझू। हम नहि बुझै छी अहाँके बात। नीक बात हम कहबै तऽ सुनबे नहि करतै, आ काल्हि कुछो होतै तऽ फेर हमरा नहि कहब जे तू हमरा सलाह नहि देली। कथी होतै? कथी होतै? जेहे सेहे नहि सोचू। भाई से कहलहुँ हम जैसे भिन्न भऽ जाइ छी, मानि लिअ अखन एते बढ़िआँ जैसे मिलजुल के छी सब, जैसे पूरा गाँवमे लोक जैसे अथी करैए, हम अपना भाई से अलग होइ छी। नहि कहू ने, अखनी हमर बात अहाँके बुझऽमे नहि अबैए, लेकिन बादमे एक दिन पछताएब अहाँ। तो अपन बुद्धि तो अपने लड़ाक, हाँ तो अपन बुद्धि तो अपने लड़ाक, आइ दिन से एहन बात नहीं करिए। कैला बजबे नहीं बजबे। सुता दे। मुंह फुलेने रहिए जे से बात पर। हां हमर बोली त बड़ तीत लगैया, धंधा के त मीठ लगैया, नहीं देखै छियै? तीत वाला बोली रहती तब तीत नहीं लगती, तब मीठ लगते। जे मन होय से जैसे सोचा लगिया कर लगे। निमन बात कहो त कैला बुझब, ओने तीत लागत की? निमन बात ही कहता, निमन बात है, निमन बात। सवेरे आए जल्दी है। जाओ ना आब के ला नहीं हर छलवा के घर वाली नौकरनी छिपे छी घर में, तो हम नहीं अभी तक के आते घर से बहरा लगन हम नौकरनी छी करे लागी। अब घर में दोसर न है, उ पढ़ल लिखल के घर वाली है तो पढ़ुआइन भ गेल, आ हम नौकरनी। मर्दबा के कहै छी ती मर्दबा हमर बात नहीं माने। रुक न आय आइ त धिपले धिपले खिया देबी आई हम, आई हमहु देख लै छियै। आई उहे रहती घर में के हम ही रहबी, आई किया न से आई भऽ जबी आई घर में। चल खै खा। हर छलवा के घर वाली छी नौकरनी, त नहीं हम करबी घर से बाहर ला। ई सब त है चिकन मुही घर में बैठते करम जरुआ के घर वाली छी, करम कुटे छी रात दिन। कौन गलती भए गेलै? तू काला बाज छोड़ ना, हमरा भी बात नहीं बात कहली त हमरा भी बात नहीं बात। चुपचाप रहो या हमरा टोक तक निकाल हम कतू जाय छी त कथी आ जाओ आनी बाजी छ त सुनाइ बाजी कथी की बाजी छ। चुप चुप काका निमन निमन बोली बोल लेलिया बड़ निमन छी कहलो की हम जा भौजी कथी भेलैया कैला पिटायल छी एते? ई जलखै देबे भैया के देबे जाइ छियै, लाउ हम दहबै छी। लाउ कथी होतै? ओकर हम कुटा जाइ छी, अहाँ जा जलखै लग जतैया जे नहीं छजत। यहाँ पढ़ुआ छी, पढ़ल लिखल लोग कोनो खेत में गेलैया, हम छी हर चलुआ के घर वाली हर छेलै छी। देखै छियै जलखै ढोइ छियै। नहीं नहीं भौजी अहाँ भरि दिन काम करै छी, एतऽ से ओतऽ ओतऽ से ओतऽ अहाँ करिते रहै छी, देह हाथ दुखाय तऽ कहीं जाके आराम कर लिअ। बरू हम भैया के जलखै पहुंचा दै छियै। जते माया लागैया। हां ये कैला छोह नंबर आबै छी ये हमरा देह जरैया, ओना जे छोह नंबर आबै छी त भीतर में कुछ आ ऊपर में कुछ से देखाबै छी। हटवा नी हमरा बुझाइया जरूर भैया साथे कोनो खटपट भेल होतै भौजी के, तखने बुझाइया भौजी आबि आइ एते पिटायल छी। कथी भेलै भौजी के बहुते पिटायल है? जरूर भौजी के मन में कुछ न कुछ चलै छै। तो बात नहीं मानी, उ दुनू प्राणी रहती घर, हम जा चौरी में। देखी ना भीन नहीं होते, भीन तो होती अपने मन। आ से खेला आई करबै जे अपने मन आई भीन होते। देख छी मदरा केना में भीन होते, आ केना नहीं हमर बात माने, बात नहीं मानते। आई के हमारी बात जे नहीं मानल के तै उहे नहीं कहि हम ई नहीं आई के खा दी कहि मतलब चल चल जा। कथी भेल? हम कैला बाजू? हम कहब त अहाँ पतिया चमकाउ। पहिला कथी भेल से? देखे नहीं छी दादा। रे बा की भेलै? आइ कई दिन से अहाँके हम कहै छी, कला कहै छी जे कहू तऽ कुछो घर में होइत होती तब न कहै छी। अहाँ तऽ भरि दिन रहै छी खेत पथार लग, तऽ घर के बात की जाने गेलियै? की भेल? हम पूछै छी अहाँ चौरी में करै छी तऽ हमहूँ तऽ चौरी में काम करै छी। कनिया मौगी जे है घरो के काम धंधा नहीं करतै, किछु नहीं करऽ चाहै छै। दुनू चाहै छी जे हमरा बिछाने पर सब चीज कऽ के ई सब दे हमर नौकरनी बनल रहे। ओहि लागी एकरा पे कनिया मौगी के हम डाँटि देलियै, कहलियै या हम कहै छियै हम नहि ओकरा कहबी तऽ के कहतै? घर में साउस नहि तऽ कि ताहि लागी उ चिकन मुहा जावे अहाँके भाई। ये तऽ अहाँके सट से हमर झोटा पकड़ लेलक, हमरा कहै छलै तो अहाँ हमरा घरवाली के कुछो कहऽ वाला के छी? आ देखै छियै लीरी बीरी का देलकै ये माय। अहाँके ओ छोरा मारलक? ओ छोरा अहाँके? चल तऽ सार के आई जैसे कुट्टी कुट्टी नहीं काट देलियै तै हमहूँ नहीं। चल चल। रे छोरा निकल घर से, आई देखबै छी तोरा हम। कथी भेल भैया? कथी भेलै? कथी भेलै? नहीं नहीं तो एकरा केला मारली हिया, केला मारली हिया। ए तोरे कमाई खाय हो। आय की बोलै छी तो? हम कहाँ मारलियै? नहीं मारली हिया, नहीं मारली तो वही ना कहनी है, वही ना कहनी है। बिना मारले न जानै छियै। देखो तऽ ये केला कुछ बजै छी, हम अहाँके मारलियै? अहाँ चुपू ना। नहीं नहीं तो की बोलै छी? आय की बोलै छी तो? तो बोलै छी की ओकरा नहीं कोई? आय ओकरा हम मारबे न केलियै तऽ हमरा तो केला नहीं मारली हिया, वही ना कहनी है। देखै छी सब छोटा उगा। देखो तऽ, देखो तऽ देखियौ कते झूठ बजै छी। उ झूठ बाजी नहीं नहीं की बोलै छी तो? उ झूठ बाजी, उ झूठ झूठ बाजी जाय। ए पहचान पहचान तो लड़ ना, देखै छी अब। हम मारबे न केलियै तू हमरा तऽ विश्वास तू ओना केला केने छ? ओना केने छ तोरा कथी बुझाइ छौ? कथी बुझाइ छौ? कथी बुझाइ छौ? तखन तऽ देखै छियौ तोरा हम। हाँ लिए हम कहै छलियै तऽ पतियाइ छलियै, कहै छलियै हमर भाई बड़ नीक हवे। आइ बुझऽ मे आयल जे केहन हवे, केना मारैया। फरिछाबे तो फरिछाबे, बाप के बेटा छै फरिछा ले। देखै छियौ मताइ तोरा बेसी दूध पियौने की हमरा? की बुझै तो मारबे हमरा? मारबे हमरा? सुनू ना, छोड़ू ना, मार नहीं करू ना, जीतब ओकरा से। नहीं जीतबै है कथी बुझाइ छौ? ओते कमजोर छी हैं? सुनू ना, भीन भऽ जाइ छी हम, केला मार करब ओकरा से अलग रहब। मार झगड़ा करऽ के कोन सही जरूरी है? कहलियै, एकेटा इहे रास्ता है। हाँ ई चिकन मुहा एक नंबर के चाय हवे ई। ए रघुवीर, ये कथी के हल्ला है? और देखो तऽ नेताजी ई काल्हि के छोरा हमरा उठा के पटक देलक। पहिला कथी के लागि हल्ला है? आइ नो गधेया के मार मारो के दुनू प्राणी मिलके। अरे रघुवीर केला मारलियै तू? नहीं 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 झूठ बजै छौ भैया हमर भौजी। नहीं झूठ है, हम ही झूठ बाजै छी, हम ही झूठ बाजै छी, हम ही झूठ बाजै छी। शांत रह, शांत रह। पर थाम तू केला मारलियै जन भैया के? हां जे कहै छै भौजी हमरा मारलक, हम मानू तऽ भौजी my समान होइ छै, ओकरा हम मारबै? My समान? ए रे गई खौका, रे गई खौका, तो जैसे मार लिया देखी तऽ आय तो हमरे पटक देले है आरो ओकरा तो की केली होय? ए हम तोरा पटक देलियो कि कहलियो ओ साइड तो कहले, तो कहले। ले ले शांत हो, शांत हो रघुवीर, शांत हो। देखियौ तऽ जे कुछ कर रख है, बैठ के बतिया छी, बैठ के बतिया छी। बैठा बैठा बैठा। अपने सब जानै छी कि नहीं जानै छियै? हां हां इतना टाके रहै मतार बाप मरि गेलै हैं, आ तहिया से जैसे पागल के मतार जकाँ हैं। आइ एते पढ़ा लिखा के जैसे नौकरी तक जैसे दिएलियै, देली कि नहीं दिएलियै? हां बुआ बैठ के बात कर, बैठ के बात कर। सब जैसे मरल के नहीं गलती भेलै, बुआ गलती बात है, बहुत गलती बात है तोरा। अब आप तो हम कई बेर कहू कि नहीं मारलिए, नहीं मारलिए, ओकरे नहीं हमरो मारलक कही बुझाता पटक देलक सोझे। बड़का गलती हो तोहर, बड़का गलती हो। नहीं देखू देखू नेताजी साहब दुनू गोरा सुनै छी, हमरा बहुत दिन से हमर परिवार जे से कहै छल, लेकिन हम बात नहीं मानै छलियै, लेकिन हम आइ बुझि गेलियै हम जोर में रहऽ वाला नहीं छियै। चल फट फट आई लफाटे होते। बैठो बैठो, बैठ के बात करै छी, बैठो। तोरा हमर भैया एहन बात कहै छै ने, लेकिन हम भिन्न होबे नहीं चाहे छी। अपने मने नहीं होबे। रे भिन्न त तोर बाप होतो। बाबा सुन, अरे बाप होतो भिन्न। तू भिन्न नहीं होबे त तू केला एना मारै छी भौजाई के आ भैया के हाथ उठेलिए तू। भिन्न केना होते? तू तो परानी घर में बैठल बैठल खाई है, आ बाहर खेत में मेहनत करै छी हम, उपजा उपजा के दै छी। आ भिन्न जब भ जतै तब नहीं ना उपजा के देबै। अपना फायदा ला नहीं होय चाही। नहीं हमरा भिन्न करा दिया, बुझली कि नहीं? रे छोरा तोरा की मन में हो? हमरा भिन्न होय के मन नहीं है। हां ल हम भिन्न नहीं होब से कहलियो। हां अपने मन नहीं होबे, अपने मन भिन्न नहीं हुआ ना, भिन्न होके केकरा फायदा भेलै कोनो? से न समाज में जे बड़का भैया भौजाई एगो बड़का चीज है, ओकरा में मिल के रहबे त साले साले जगह किने छे, गाड़ी घोड़ा किनबे, अनेक रंग के प्रगति होतौ। हैं से भैया बुझौक न? हम ने कुछो बुझा वाला छियै, हमरा भिन्न करा दू भ गेलै बात खत्म। केला कहिया भिन्न नहीं हम से बुझै छियै? कैला चाउर धान जे उपजा उपजा के दै छै, बैठल बैठल जे खाइ से कहाँ से खाइ? दुनू जब बैठल बैठल एते त खाइ छै त से अबै छै। हैं हमरे कमाइ ना, आ तो हमरे सबके मारे वाला। कैला एहन बात कहै छै भैया? हो भैया हमरा प्रति गलत नहीं सोचा, आ ने हम भौजी के मारलियो है, आ न कहियो तोरा प्रति अन्याय सोचबो, बुझलह कि नहीं? चुप चिकन मुहा, नहीं मारले है, नहीं मारले है। ना आबै छै हैं हमरे जे त मार देले ओकरा तो की केली होय? आय बिना मारले में काने दिया। देखी त देखदा काने ला काने दे। चुप चुप माता उड़िया जाए सब जोटा नोच ले लगा। देखो पूरा केस देखै छ सब जैसे नोच लेल के दुनु प्राणी में। का गलती केले है तू? नहीं मारे के चाही भौजाई के। हमरा फाइट दे, हम कुछ नहीं बुझै छी, हमरा फाइट दे। नहीं फाटा, सब गोरा मिल के रह, बढ़िया रहतो। साले साले जगह जमीन किने छा। देखला तोरा सबसे भाजत हमरा समझ ले जो कुछ नहीं बुझा वाला छियो। हमरा त केना बुझाया ई पांच कमाई ही नहीं। चिकन मुहा घूस उस्ता दल किया तै दन ने ता साँझ के खिया ने पिए ने ओकरा साइड में बाजैया बाजे। देख की करबा, फटबा कि नहीं फटबा से बोला। तोहर के विचार हो रे? अब हम कथी कहिए जब भैया के विचार एहन है फाट दो। अब हम तो कह जो भैया भिन्न नहीं हुआ, हमरा से अलग नहीं हुआ। नहीं हुआ रे ऊपरे माने बोले छे तो ऊपर माने हैं मारल भेलो आ भिन्न नहीं होबे। सोचे होबे जे खाब कत से, खाब कत से। शांत रह, हैं अस्थिर रह कर कहै छे। अच्छा ठीक है फाट दियो भैया, जे कहिए से कह दियो, फाट दियो। चलू फाटो। तो कथी लेब अहाँ से अब लू? कथी लेब? हां 2 बीघा खेत है। हां हां 1 बीघा जे है से हां गोढ़ा वाला है। हां आ 1 बीघा 2 कट्ठा चूड़ी में जे है से धारकात में है। हां बालू वाला। अब वो उपजाते तो उपजाते तो ही गोढ़ा वाला हम लेबे। ये गोढ़ा वाला हम सब लेबे। बुआ फेंक के विचार हो तो ल लेते। ठीक है हां ठीक है ठीक है। जे भैया गोरा वाला तोर भेलो, गोरा तोर भेलो। अकेला नहीं हते, हमारा अधिकार है। आरो का रे गुआ फेंक फेंक चानी गुलगुलाई है। हैं अच्छा बर्तन भाड़ा केना की हो? रे बर्तन भाड़ा सब जैसे हम छाट के ल लेबे, छोड़ा ना बर्तन भाड़ा कर दिए। घर घर एकटा ई घर भेलै गांव में। हां आ बाजार पर जे किने लिया 4 आना के कोठा वाला वो है, 2टा घर है। हां ई त पढ़ल लिखल है, ई त बनाइए लेतै छत वाला, हम थोड़ी बना सकब। हां बाजार पर के ल ले, बाजार पर के छत वाला हमर की विचार हो तोर? हमर सब में विचार एकदम राजी हो, जे भैया कहै छो से होतै। फिर बाद में यूडी नहीं बजिए आ फटाई छो ई समाज में। हम नहीं बजबे, बाद में कुछ नहीं कहबे। हां चल हमर है भेलै कि ना? हां भेलै भेलै। उ घर हम बाजार वाला हमर भेलै। हां भेलै। आ उ जैसे गोढ़ा वाला खेत हमर भेलै। हां हां चल जो फुट। माल जाल नहीं फाटब तुरंत बिसर जाइ छी। माल जाल देखो एगो बाछी है। हां आ एगो भैंसी भी आयल। हां बड जैसे खियाने पियाने भैंसी के। हां हां बाछी ओकरा दे दियौ। हां भैंसी हम लेबे। ठीक है की विचार हो रे? कथी कहियो भ गेलै the दह मतलब भैया जे कहलको से मान गेलही? हां हां हम मान। ठीक है ठीक है केना है? हां चल भेलै, चल त भेलै। अब सामान सब निकाल। हां सामान सब निकालू। अब सामान सब निकालै छी। आ चलू ओहि घर में। कोठा वाला में तब चलू अपना सब दुनू प्राणी चलू अपना सब करू ना जाओ। अच्छा चल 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 ये हां ये एगो चीज बिसर गेलिए। कथी? ये my के विद्या ने फटबै तो विद्या गई दैया के ओते पढ़ैली लिखली एते एते ढौआ गन गन के से ढौआ छोड़ दिए रोबर। हां हां नेता अपन सुन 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 कथी भेलो? अरे बाप रे बाप हमर त गला कटि जाता है। कथी भ गेलो? कथी भेलो? कथी भ गेलो? हमारा हमारा बना। अच्छा कह रे कथी भ गेलै? भ गेलै सब त ले लेला रे धान के हमर घर वाली हां चाहे हमरा जैसे आंख खोल देलक। कथी के आंख खोल? नहीं नहीं सब कथू त फटल है। हां आ एते एते पाई लगा कर एकरा जेही से पढ़ेलिए एते तकला कंपास तकला हैं सरकारी नौकरी करैया। हां ई नौकरी करैया तब तो उ जे विद्या है ते ने करे है विद्या फटबे विद्या रे विद्या फटाए है आज तक कहियो ने विद्या फटल है या तू केना बात करे जा फटा जाते रे बाप फटाई है मताए फटाई है खेत पथार फटाई है आ विद्या केना नहीं फटतै? एहन पंचायत कहियो नहीं कले ना नहीं होते त देख देखो केना फाट लेबे की केतैया ओकरा नहीं अबै ना हमरा सब किछ अबै। हां देख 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 हमरा घर वाली के आबै छै लेकिन एकरा सब के नहीं। कथी के पंच? कथी के पंच? भाई तू है बड़का छा हम सब नहीं जितबो तोरा सब जोरे तू है बैठा हम सब चल लियो। केना फटबी से बता जा नहीं गेला त कह दै छियो ठीक नहीं होतो आई केना फटबी? एकरा जेते अबै छै। हां शुरू से जे पढ़ैली क ख ग ग से हां नौकरी करिया तब तक सब कहियो लिखती भुइया ए छोरा भट्ठा ला से आ मोटका कलम ते सब लिख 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 कहै छी लिख लिख भाई लिख कथी कहियो लिख ठीक है हम लिख देबे ओइ लागी नै कोनो बात। ओरिया ला के लिख ना हमरा सबके जान बचा लिख कत लिख दियो? आइया लिख आइया लिख ना आइया लिखबे तब ना फटबे। ओ अच्छा ठीक है हम ये लिख दिया। हां हां कने कने हमारा हां लिख पूरा देखो रति बेईमानी नहीं होए सब लिख। ओ ये खाली रह गेल। ए ये खाली केला है? अब देखो अब कनी खाली है ना कभी जे जे कहियो से लिख ना रे नियत में बेईमानी है खाली रख देलकै। लिख दे लिख दे लिख दे रे लिख ना कहै छी बोली 500 के घूस देने छियै त लिख दही ना पूरे भेल बीच में लिख दे। हां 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 नौकरी करै से सब सब नौकरी तोकरी पेंसिल तेलसिल सब लिख रे भाई तू कलम पेंसिल सब लिख तलवार सब लिख। संचय कोष से हो संचय कोष से हो संचय कोष एगो नहीं छोड़बी ओकरा यार सब ल लेबै कथि बुझियो? हां भ गेलै संचय कोष भेलै। हां हां ये लिख देला। हां तो सब लिखा गेलो सब भरि देने है। सुनू ना हां अपना दुनू प्राणी त पढ़ल नहीं छी दी पढ़ब हम की सोचलिए मेटाइए लै छी सब अपना देह में चलि आधा। हां बेटा ओकरा देह में से हट जेतै हट जेतै बेटा चल आधा खींच दे हम ही खींच दे अब डायर हां डायर खींच आधा खींचै ना कहै छी भैया हौ कहै छी से कहै ना। हां ला हेलो दहिना लू ना दहिना दहिना ए पर के हम लेबै ला ला ले ला चल छी चल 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 आपका आधा विद्या के लो चल ले शांत भेला शांत भेला चल चल चल। देखो पंच काका सब हमर भैया कते मूर्ख है उ कैला से कोनो विद्या अथी भेलै है? एहन पंचायत कहियो नहीं देखने छलियै तेहन आइ देखलियै। अच्छा कहै छै अच्छा ठीक है त ला जाय अब जा ला जाइ छै कोनो अथी हम दवाई हम सब जाइ छी। हमारी बात।